हमर दीदी के हेतै घर देखी जीजाजी देखै ला औतै ना। बाबा ओरिया कर चलै है रे। ओरिया के तऽ चलै हमरा स्पीड से डर लगै है। ई कोन बात, ई कोन बात? आइयो हमर बेटी एलै, अहाँ सब खराब भऽ गेलियै। कतऽ कोनो गेलियै? प्रधानमंत्री हमर बेटी छै, अहाँ से छोटे या यौ। उमरो मे बात छोट। ओ नहीं है। छोट छी तऽ प्रणाम करे के चाही। कहलियै गोर लाग। हमर दीदी के हेतै घर देखी जीजाजी देखै ला औतै ना, जीजाजी देखै ला औतै ना, हो देखै ला औतै ना, गे दीदी छेकै ला औतै ना, गे दीदी छेकै ला औतै ना। हो हमर दीदी के हेतै घर देखी ससुर जी छेकै ला औतै ना, ससुर जी छेकै ला औतै ना, ससुर जी छेकै ला औतै ना, जीजा नाचि ले तू सब, उमैक ले। बाप रे बाप। बाबू, कुटुम्ब वाला चल देने है गान घर से। बाबू, हम जे घड़ी ने पहुंचे वाला है आ ये सब नाचे गान में लागल है। बाबू कहाँ? अरे, कथी? आई के सामान सब अरियल ही। हाँ। चाय पानी के व्यवस्था केलही? हाँ। देख, केलही? हाँ। सब कऽ के राखि देलही? हाँ। बाप रे बाप, बुझा। दीदी के घर देखिए तो केना नहीं करबै। अच्छा, से बात छै। हाँ। बुझा, आई गे। हाँ। एमहर सुन त तू। हाँ। आ ई कोन कपड़ा पहिर लेला तू? ई कोन कपड़ा पहिर लेला? बाबू, आधा पेट उघार, ई कोन कपड़ा पहिर ले तू? दीदी के देखे ला जीजाजी एते ना तो हट! जना दीदी हो, बड़की बहिन हो, देख। जीजाजी के सूट साथे सलवार तो ओकर पहिर ले। भाइयो होते तो ओकरा से हम करबे ना नहीं मटक्का। देखी त, बड़की बहिन के ना सूट सलवार पहिरने छौ, केना ना सूट सलवार पहिरते? बाबू, पहने दहना, की होते? खुशी के माहौल है ना। हट! तू के जाने के लिए? माय हमरा डटे पर तू कत डटे छ? मैं कहाँ गेलू? मैं कहाँ गेलू? माय। मैं कहाँ गई? वो उड़नती चिड़िया जब बने हो ना, ओकरा हम सोचे घरे में गेल छलै। घर में? हाँ। गए मौगी छ, गए गए मौगी गए। तू जे घर में घुसिया छी से कथिया हाँ तो भैया देखला देखला, ई बुढ़िया मौगी पाइ देलकै ना, पाइ देलकै ना जे गई दैया के दैया छी, मैं ज्ञान काम केलकै घटिया गे। अरे नोहरा के मारतो तो तू पाइ देबी के? पागल भऽ गेल है बुढ़ा, पागल छिके भऽ गेल। बाप, बुझा। बाप रे बाप। आई गे, तू जे घर में घुसिया छी से किया? माय, तू कथी कहै छली गई? साड़ी पहिर छलै साड़ी, हमरा बेटी के देखे ला तऽ ओकर सासु के हमर समधी न भेलै। ए, लोल लिपस्टिक लगा ले, बढ़िया जगह लोल लिपस्टिक बढ़िया जगह लगा ले। अभी लोल लिपस्टिक लगे। लगा ले। बाप रे बाप, ये देखै ना। बेटी के छोड़ के तोरे पसंद कर ले तो, समझिया, तोरे पसंद कर ले तो। देखियो, पसंद के बात नहीं छै, एक तऽ समधी की कते के समधी साड़ी पहिरन छलते तऽ जा, नीक देख, जा। पहिर लेलियै है। हे, बड़का नीक पहिर लेला, हमरा पता में गरता के पर तले जाय जो। हाँ बाबू। चले जा जो। तो कुर्सी लाल हा, टेबुल कहाँ लाल? देखा जे बाबू खाली बैठ रहो, हमरो डांट लगो। देखा देखा, टेबुल नहीं है, एना कर, टेबुल जता फला मैं आंगना से नीना। हाँ हम। हाँ, जो जो दादी नहीं जा। उ कथी छलै हन, अमराज काका हुनका ना आंगन से लेने। गाय यमराज का का अंगना से यान, चाहे फलामा गाय ककरो अंगना से यान, तू जल्दी सन लख या, हमरा माथा नहीं फूक। अच्छा ठीक छै, जाइ छियै। तू हरदम बजैत रहै छै खिसिया खिसिया क। देखै छ, उनटा ले देखली, हमरे कहि देलकै। हाँ? ठीक है, तऽ कोई अहाँ एते आई जे हम केना ने बाजे? कुटुम आबै वाला है, जे घड़ी नहीं पहुंचे वाला है। की भऽ गेलै सब तऽ आ हम बाजलियै तऽ बड खराब। अहाँ जे गेलियै लाबै लेल कुर्सी तऽ टेबुल कला ने लेलियै? गे गे, कपार पर कुर्सिये ने उठतै, टेबुल कतऽ से हम लेतियै? तऽ हाथ में धऽ लेतियै। मर खा। बेसी अथी नहीं कर, जो तैयारी कर जल्दी जल्दी। ई ठीक है, बजल खसवा समय की गेल हा बुझाइ। जल्दी से नहीं जाजिम का झाड़ दी चौकी पर का कुटुम थी। ओ तऽ ठाढ़ भऽ कऽ नहि रहू। हम ओ कुर्सी सब लगा के राखे छियै, अब टेबुल एतै, सोझे बीच में बैठा देबै टेबुल। बाबूजी, ठीक से बैठू ना, केना बैसल छी ग? हाँ लम्हान, हम तऽ ठीक से बैठले छी। आँय बौआ, ओरिया कर चलै है रे। ओरिया के तऽ चलै हमरा रहल, अहाँ स्पीड से बैठल। डर लगै है। हाँ हाँ, चलू चलू, ठीक। फुट्टा कही के देखा नहीं। हाँ, अरे आँख में रतौनी देना। हाँ, रतौनी दे, रतौनी देना। हाँ। अरे ई थोड़ी गाड़ी चलबै छलै। गाड़ी तू चलबै छली? तू चलबै छली गाड़ी? छलियै? गाड़ी हम नहि चलबै छलियै, गाड़ी तू हम चलबै चलबै छलियै। छलियै? तू चलबै छलियै? तू चलबै छलियै? नहि नहि, हम नहि चलबै छलियै, हमर बड़का हमर उ चलबै छलै। रे टक्की अरे बाबा हम नहि देखो चलबै सुआ। छलियै गाड़ी। सरबा मार खिया लग। अरे हम नहि चलबै छलियै गाड़ी, हमर बाबूजी चलबै छलै। कोई छले ना चलाबे रे। नहि बात कहबो सुन। की मोटरसाइकिल। गोर लगै छी, माफ कऽ दिअ हमरा। अच्छा बुझलियै, माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ। हे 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 आँय? मारो। धक्का तो मारली, धक्का मारली गेलै रे। अरे तोहरा अते हिम्मत, तू हमरा धक्का अरे मारली? हम बाबू के हमर बाप में लागि गेलियै। छोड़ दियो, छोड़ दियो। छोड़ दिअ, छोड़ दिअ। तू पीटो बुढ़वा, तू पीटो। मारा के। रे सरबा को पत ना रहा। के ये? गलती तू के लिया मार। है के ये? तो तू हमरा तकेला किया पीछे हो? के है ये? हमरा किया को तकेला? बेटा है। बेटा है? हां। हाँ। ई हमर दामाद भेलै। ओ, पीछे तका देलकै। हां। आइ के बाद कहियो हमरा सब टकरेलो तऽ काटि देबो काटि। क्षमा चाहै छी। बाप रे। नहि टकरा। बाप रे। क्षमा चाहै है। दाइ क्षमा चाहै छी। से जे भेलै बुझियौ, बातो नहि बुझै छियै, मारि बैठे छै धला टमेटा। तोरा चाही? नहि नहि, भऽ गेलै, भऽ गेलै। नहि नहि, तोरा चाही? नहि, भऽ गेलै, भऽ गेलै। भऽ गेलै केना कऽ, भऽ गेलै केना कऽ? ने भानी धरिया ना कथी ला मारि खाइ छी। ई मर्दनिया छौरी है एक नंबर के, मर्दान खान है छौरी। बुझियौ। मर्दाबा नहीं मारे है कन सबके। नजर नहीं आई है के बाद तीनों में से कोई। बैठू ना। नहीं। जा जा जा। शर्मा होश में, होश में गाड़ी हाँ रे सब फाड़ देबो सीधे। हाँ बाबू कैला तका दै छा पीछे, किया तका दै छा? अरे छौरी से नाम तऽ पूछि लेतियै जकरा एतऽ जा रहल छै लड़की देखे ले, तखनी से तऽ मारे खा रहल छी। ओ। पूछि तऽ लियौ कम से कम ठीक छौरी है से। काली, ठीक है काली। पूछि लो, भागल जाइ छौ। ये बौआ, हे हे, सुनो सुनो सुनो। और बाकी छै की कम पड़ गेलै ओते? अते बात जब भइए गेलै तऽ हमरा कनि एड्रेस पता बता दिअ। कथी? कहलहुँ कि चुनापुर कतऽ है? ओ तऽ चुनापुर जबाके छै ने। ई कोनो पता से हमरा धक्का मारला किया नहीं, एकरा बढ़िया जकाँ गाँव घूमे आ जा तब मजा एतै। सीधे सीधे बता देबै तऽ चुनापुर में तऽ आबि गेल छै। हाँ, अच्छा कहलक चुनापुर जाइके या? हाँ, चुनापुर। एना प्यार से पूछतौ ने। कहू ना, कोन गाँव भेलै? आँय, कोन गाँव? अहाँ सब सनकल छी कि बता छी? ओकरा से नहीं बतियाओ, हमरा से बतियाओ। तऽ वएह तऽ हाँ, कहै छी, हाँ, सनकल हाँ, छी अहाँ सब? है, हम सनकल किया रहबै? सनकल तऽ हमर बाप है। ओ फेर शर्मा देखै छै, लाठी मुंह में खोचा दो सीधे। सनकल खोचा तऽ अपने अरे। छा काका, बाबू के नाम फसाबै छी। कहली कहू ना, कि पीछे सुनू तका देलकै। हाँ कहू ना एड्रेस, कहू। हमर तऽ बात सुनू, एड्रेस एतऽ से 3 किलोमीटर पीछे जाउ घुमि कऽ। 3 किलो पीछे? पीछे। पिछले छूट गेलै। बुढ़बक एक नंबर बुढ़बक, नहीं देखा रहा तो काले तू गाबै छा, काले घर देखे में चलेला। 3 किलो पीछे आबले तो के पेट्रोल के पैसा दे भा दे छा, कहियो दे छा पेट्रोल के पैसा? लाल जी कहलकै जे सीधे सीधे यहाँ आयब। सीधे पैदल आब, हम नहीं तो कोनो आर अरे जाओ सुनू साला तऽ पूरा साहब। बात हमर। की? 3 किलोमीटर पीछे। हाँ। तेकर बाद दायां मुड़ जाब। दायां। फिर बायां मुड़ जाब। बायां। फिर सीधे चल जाब। सीधे चल। फिर बायां मुड़ जाब। हाँ। जांगर तऽ पका वएह। गेलै। ओतै छै हम गाँव। समझ गेलै बाबूजी, हम समझ ओतै छै गेलै। गाँव। हाँ, हाँ। ओतै छै गाँव चुनापुर, बुझलियै? अच्छा। हमर सबके सहेली रहै छै चुनापुर में, ताहि दुआरे हमरा पता छै, बता देलकै 3 किलोमीटर पीछे जाउ बैठ। अच्छा अच्छा, ठीक। बहुत बहुत धन्यवाद। बड़ा मजा एतै घूमते, मजा एतै आब। बाप रे बाप। बाबूजी। नहीं। यौ पूरा बाबूजी। पटाखा छलै। अरे गांव के नाम तऽ पूछलियै, लेकिन केकरा एतऽ जेबै तेकरो नाम तऽ पूछ लितियै ना। अरे तोरी में ई बात तऽ बिसरे गेलियै। हाँ। आप कथी बात कहलु? हाँ हाँ काल छै, चलि गेलै छोरी कुर्सी टेबुल लऽ के। चल दिमाग पहिले खराब जगह पर करै। पहुँचू, तकर बाद नाम पूछ लेबै। बाबा, हे हे हे, अरे रे छोड़ गेली हम। देख जा जा रे शर्मा रे। पछुआइले रहल छा, पछुआइले रहल छा। अरे जल्दी बैसू ना, लेट ठीक भऽ छै, रहल हमरा है। बैठे दे। ओह ना बैठल है। ए ए, ठीक से बैठे दे ना ए शर्मा ना तू। यौ दिशा, उतरू तऽ पहिले। एक्सीडेंट तो उतरू तऽ करा। अहाँ हम कतऽ? बाबूजी के पहिले बैठे दियौ तब अहाँ अरे बैठब। बाबूजी के आगे बैठा ले, सबसे नीक रहत। आय आबा हो। दिक्कत होई। आगे आगे आबे, आगे आबा। आगे जाओ आगे आबा। बाबूजी। आगे। हाँ, आगे आबा, बैठा बैठा। आगे तू हमरा गड़बड़ा देबे। गड़बड़ा देबा करै छै। अरे बा, कोन लफड़ा लागल? ऐसे नीक घर पर माछ भात खैती आ पड़ा रहिती। दिमाग खराब केने हटती। छोड़ा यार, छोड़ा। घर देखी में जा रहल छी, पति में जा रहल छी, समझ हाथ छोड़ा, में छोड़ा। बढ़िया का, बढ़िया का। जय हो भोलेनाथ, जय हो हनुमान केबो जी। नहीं करे, कहाँ जाइए नहीं जाइए। ओह कहाँ हे, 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 गाड़ी है ने उधर गाछ है अगर बुझिया। हट के रहो ना कर। बाबूजी उठ, उठ, उतरो उतरो यहाँ से उतरो। झुक के रहो ना, झुक के रहो ना। आगे देखेबे नहीं करे है, उतरो। बुझिया। शर्मा सब एकरा छोड़ दै छै, एकरा छोड़ दै छै। बाबू, पैदल अहाँ पैदल पीछे हेतै। से आ, पैदल पैदल से पैदल हेतै। ने आगे बैठो ने पीछे बैठो, केना बैठवा तू, केना ये तो जेबहा? तू ही ना हमरा रंग नंबर में बैठा दे ना। तऽ झुकि के बैठा ना, सुति के बैठा, सुति के बैठा। झुक के बैठो, हम पीछे बैठो। पीछे बैठे दे, पीछे पीछे बैठे, बैठो हम। पीछे बैठे दियो, पीछे बैठे दियो। जो बियाह नहि होते बहिन, बियाह से पहिले श्राद्ध हमर कऽ देती। चलू आराम। बैठला हा? हाँ, चल। चलू आराम से चलू। बढ़िया कर। यो केना पकड़ने है, गिराइयो देते। गिराइयो। जा यो, ठीक से बैठू ना, बक हम उतर जा, भाग जा यहाँ से। और नमन में गिर यौ, जाओ। हाँ, ओकरा दियौ चलबे ला, बाबूजी के दियौ तऽ चलबे ला गाड़ी। अनाड़ी अहाँ गाड़ी दियौ चलेबै? चलबे। चलेबै अहाँ बाबूजी के गाड़ी? हमरा चलबे जाओ भैया का आय। आराम आराम से चलू, आराम आराम से निकलू, चलू। एकटा चक्कर मुंह लेट देख के भऽ चलेली, दिन खराब भऽ गेल भरि छौरी दिन। मारल तऽ मारल, गल लाल भऽ गेल हमरा। कहल छै दायां बायां चल। बायां बायां कर। शादी राम घर जोड़ा जी। हाँ, यौ। अपने अगुआ भऽ कऽ पहिले चलि एलियै आ लड़का वाला के देखियौ, अखन तक कोनो पता हे नहि छै। अहाँके हम अपना बड़की बेटी के बारे में सबटा बात तऽ कहबे केलहुँ। हाँ, मालूम यऽ। बड़की बेटी हमर ओते चरफर नहि छै, बोले भूखे में आँय, बोलती छै। हाँ हाँ ओ तऽ यहाँ पड़ि गेलियै एहि घटकैती में, से घटकैती आइ भऽ रहल छै। अरे पड़बै कोना नहि, एते दिन से हम जान तऽ चाहै पहचान है अहाँ से। हम तऽ चाहै छी बड़की बेटी के विवाह शादी कऽ कऽ फ्री भऽ जाय। हाँ हाँ तकर बाद रहि गेलै छोटकी बेटी, ओकरा लए तऽ कोनो चिन्ते फिकर हाँ नहि। हाँ और ओ तऽ अपने चंगला मंगला छै। हाँ, देखियौ देखियौ कते संस्कारी है अहाँके। ई बात मे बड़ हाँ, प्रणाम सीताराम। गोर लागै छी। आनंद रहू, आनंद रहू। हाँ, देखियौ। चाय पी लिअ। आहा, जा जरूर जरूर। जा, घरे जा। लोग सब कहलकै इएह गली में है हुनकर घर, इएह गली में। ऐं, ऐं, ऐं। नहीं, यहाँ घर तो नहीं रे। चलू चलू चलू। यौ सरकार। के छियै? के छी? अरे अरे, सीताराम सीताराम, ई तऽ ढोराय बाबू छथिन, जजमान हमर। चुना लाली छियौ। अहाँ यौ, अबियौ अबियौ सरकार, नमस्कार नमस्कार। नमस्कार सरकार। अबियौ। की कहै छी? अबियौ अबियौ। तेरहो के गनीमत विलम्ब कऽ भऽ देलियै गेल अहाँ? हमरा तेरहो गनीमत भऽ गेल। यौ तेरहो ढोराय जी, गनीमत भऽ गेल। बैसू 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 बैसू। बैठू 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 बैठू। कहाँ रहि गेल छलियै बैठू, एते देर यौ? बैठू बैठू बौआ, बैठू। बैसू बौआ, बैसू। बैसियौ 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 पंडीजी। अरे बैसियौ। बाप रे बाप रे बाप रे। अहाँ अहाँ बैसियौ। अपने बैठियौ। हाँ हाँ, बैसियौ तब। यौ ढोराय जी, हमरा से पहिले अहाँ निकलली घरसँ ए मोटरसाइकिल के, कतऽ रहि गेल? देखियौ तऽ हम पैदल पहुँच गेलहुँ, अहाँ अखन एलियै। आइयो केहन सुंदर शॉर्टकट रास्ता छलै आ से छोड़ के कहाँ कोन रास्ता में घुसि गेल छलियै यहाँ? यौ, कोन रास्ता में हम सब घुसब? हम सब तऽ चुनापुर आयल रही। हाँ। बुझलियै? अरे भाई। एकटा कोन कोन बपडाही बपटूरी एकटा छौरी मिल गेल। अच्छा। ओ छौरी जे है मारबो केलक हमरा सबके, धाले थोपी तीन चारि बेर मारि। अरे तोरी के, यौ हमरा कुटुम सीताराम सबके मारलक सीताराम। चारि थोपी के। हाँ, बापूत के मारलक दुनू चमेटा। मारलक। तऽ अहाँ सब कुछ कहलियै ओहिके ने? बाद कहलक कि चुनापुर में हम आयल आ कहलक कि 3 किलोमीटर पीछे चल जाओ। अच्छा। फिर पीछे जाके दायां चल जाओ। हाँ। फिर दायां से बायां चल जाओ। अच्छा। बायां से फिर सीधे चल जाओ, फिर सीधे से बायां चल जाओ। उहे में घूमत घूमत खेती पथारी आरे खद्दा बुझियो घूमत एली हन। पूरा नगर में हालत घुमा खराब भऽ देलकै गेल। हिनका ओ। सौंसे गांव घूम के तब एली हन अहाँ। केहन शैतान बच्चा आजकल के धिया पुता होइ छै, कुछ कहने के की लायक नहि। करबै, की माय करबै? बाप संस्कार नहि सिखाबैत मानि हेतै। लिअ कि हमर बेटा गलती केलकै तऽ हमरा बेटा के ने मारि ठीकै। हाँ। समझबै छै तऽ हमरे धाय से दू चमेटा खींच लेलक। हमरा नेमहान के से मारि बैसलै। आहा, की करबै, की करबै सरकार, एके दुगी होइ छै एहन गाँव घर में। ई सब बात कैला कहै छौ? ओहने कुटुम की कहतै, कब बात के दाबि के रखू मारि। नहि अइले बुरा मानू, एके दुगी होइ छै एहन एहन लोक अरे सब। गांव घर में शैतान धिया पुता होइ छै, कोई कोई बड़ा शैतान होइ छै, माय बाप तमीज नहि सिखाबै छै जजमान। ए देखियौ। सरकार, बुझियौ कोन रास्ता धरा देलक हमरा सबके। बुझिए। घुमैत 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 आरे खते गाछिए बिछिए दौड़ैत दौड़ैत बुझियौ चक्कर आबि गेल। अरे भऽ हम गेलै तऽ एकटा बाबू। खेती अरे मे बात मुँहे खतम भरे करू खसि ना। आगे के पड़लियै। बात जे हेतौ अच्छा। आगे अथी करा। बाद में लेमहान हमरा जे है मोरी वाला पानी से दांती छोड़े ला खान। बुझी। हँसै छी अहाँ, हँसै छी। हँसी लागल मोरी वाला। और पानी नहीं भेटलै कतौ जे मोरी वाला पानी देलै। बुझल तऽ केहन आदमी छलै जे उल्टा पुल्टा रास्ता देखा देलकै यौ। चलू बड़ बढ़िया बड़ बेस। चलू, चलू। आ उ के भेलन ओहि साइड का? छी नंबर के लड़की उ बदमाश। ओहि साइड का के भेलन लड़का? ई भेलै हमर लड़का। ओ अपने के लड़का भेलै, हिनके विवाह करे के पक्ष में छी। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। इएह लेमहान आ ई छथिन। टोपी वाला? लेमहान, ई हमर लेमहान। लेमहान भेलै। ओ लेमान भेलै, बड़ बढ़िया बड़ बेस। कहली खरी तखनी से हाँ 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 कहि रहल छी कि पानियो पिया पान जा पिया जा पिया जा, जा, जा। अखन ते हम पीबै छी। तखनी से हाँ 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 सरकार केने। अपने सबके की बताबू, थाकल छी पूरा परेशान भऽ गेली। चल चल से पानियो तऽ पिया। हमरा अरे। प्यास लागल है। हमर घर के बारे में बुझबै तऽ यहाँ सब अधंग के लऽ लेबै। देखियौ हमरा घर में सब सजन सुपात्र यऽ, बुझलहुँ है? कोई एहन आदमी नहीं है से कोनो तरह के दिक्कत अहाँ के देत। होय के चाही। अरे एक लबज हम गिरे भाई अहाँ के पानि आबि जाय। हाँ, अरे जेहन संतन सुपात्र अहाँ छियै, अहाँके औलादे तेहने गार्जियने के यऽ। हिसाब से ना जाय धिया धिया पुता। हमर दुनू बेटी बड़ ना, हमरा जानकारी अहाँके, हम तऽ जानकारी। बड़ी गुणवंती। हाँ। बाप रे, पानि पहिले पीबा। गुण से कुट कुट के भरल छै ओकरा। दियौ, जल दियौ, जल दियौ चाय हिनका सबके। कॉफी चाहिए। आब आब पानि पानि कहल दहक। हम सुनि लेने दहक। छलियै बाबू। आ कुटुम सबके पानि दहक, पहिले पानि दहक। आब। चलू, अच्छा कोई बात नहीं, पहुँच गेलहुँ। जा जा। ई तऽ वएह सब जकरा हम मारने छलियै। बाबू, जीजाजी। हाँ। ई तऽ उहे लड़की है जे अपना सबके मारने रहे। हाँ। बाबूजी तऽ इहे छौरी है जे धाले हम तमाचा ई तक मारने कुटुमैती रहे। नहि करबै हम नहि। जा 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 जा, ई कोन बात, ई कोन बात? आइयो हमर बेटी एलै, अहाँ सब खराब भऽ गेलियै। कतऽ कोनो गेलियै अपने? प्रधानमंत्री हमर बेटी छै, अहाँ से छोटे या यौ। उमरो मे बात छोट। उ नहीं है। छोट छी तऽ प्रणाम करे के चाही। कहलियै गोर लाग। गोर लागै छलियै। सब सत्यानाश कर दे, सब आब से सत्यानाश। मातर हंगामा कऽ देलकै। आ, बुझ- यौ सरकार। बाबू, एहि घर में कुटमैती नहि अरे करे के। इएह तऽ लड़की छलै जे रास्ता में हमरा टकरायल रहै। इएह लड़की? तीनू बाप के मारलक थोपिए थोपिए। बाबू अरे, दोसर कोन बताय? इएह लड़की छल, इएह बाबू लड़की। तोरा लगे हम एहन छियै? हमर आँखि धोखा नहि खा सकै है। हाँ? देखियौ। ई तू केने छली टोपी? तू मारने छली? फिर कुटुम सबके आबै से पहिले तू थोपी मारि के घुमा देलही गाँव से, हाँ? स्वागत केलक, स्वागत अहाँके बेटी धाले सीताराम तमाचा सीताराम। मारलक। यौ जजमान, आँय? बुच्ची केहन काम ऊपर से केलहुँ अहाँ? देखियौ, देखियौ। एहन नहीं करबाक की चाही। केलकै? कपड़ा के दशा पूरा भिजा देलकै। इहे संस्कार अहाँ कुटि कुटि के दै छै बेटी के। दूर जा। देखियौ। अहें के बेटी बुझाइए है हम ई? रॉन्ग नंबर में आबि गेलहुँ। अरे, चल, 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 यौ ढोरा बाबू, बैठू बैठू बैठू। आइ राति पर बाबू। छियै अहाँ। अरे की करबा? पहिले तू ठान जल्दी, सान। ठान ठान गिलास। कऽ लै छियै। चलवा कही के लगतौ तोरा साइर, हमरा जे पैर रहलौ न गाय से केना बर्दाश्त करबौ रे? आ हमर जीजाजी हम के केना किया मारे छियै? आब हमर होय वाला जीजाजी अहीं ने भेलियै। दाय, जी आ साली। माफी मांगा, माफी मांगा। बुच्ची, माफी मांग लिअ अपने। माफ कर दियो। आब जाने अनजाने में गलती भऽ गेलै धिया पुता से, तब बुझियौ अहूँ तऽ बापे दाखिल लगबै, माफ कऽ दियौ ना। हाँ, माफे माफे। माफ कर पानी दिया। जे है अरे मुंह में हम तऽ- पियाबे के चाही तऽ देह पर उझेल देलकै। माफे माफे। अरे की करबै? जीजाजी। अरे तास सन के रौदा उगल छै, गर्मी लागै छै, मुँहो धुआ गेल है तऽ हम तऽ ठंडा भऽ गेल। गरमायल छै, ठंडा गेलौ। दीदी के बोला दिया। अरे ओकर जरूरत नहीं है, अहाँ आ गेलियै ने तऽ उहे बहुत बड़ा बात भेलै। सार ओकरा की देखै छी? जकरा से रिश्ता तय भेलै तकरा ने देखै कि ओकरा पीछे किया लागल छै। लाठी सरवा मुंह में हुरिया के देबौ हम अगर कोनो हंगामा लऽ दोबारा जाउ, जा गिलास सब हटा। लऽ जाउ। गिलास सब हटा। ओकरा की जरूरी है? जकरा पैर तकरा ने तकबी। अरे की भऽ गेलै? केकरो से रिश्ते ना करे के है, कऽ लेबै। देखियौ, ओहिके लेल हम क्षमा मांगि रहल छी हम अपना बचिया के तरफ से। देखियौ, विलम्ब ज्यादे भऽ रहल, जल्दी बचिया के बजाबू। अच्छा। हाँ, बजाओ। हम सब बजाओ। देखबै बजाओ। जेबै, बहुत लेट अच्छा भऽ बजबै गेल। छी, बजबै छी अखन के हम। हमरा यहाँ पर स्वागत भऽ गेल। तुरंत जय मौगी, निकाल ना जल्दी साउंड खसल या। आओ दे, आब। चल दीदी, चल। अरे तू कहाँ जाइ छी? तू बाप। घर जो ना। हम घर किया जी? दीदी के देखा सुनी है। तोरा नहीं जाय के हौ दीदी के देखा सुनी, बुझला कि नहीं? तू लबर लबर बड बाजैत रहै छी कुटुम आर के आगू में। हम नहीं बजबो। आ कुटुम तोरा बहिन के पसंद केना छोड़ दे, तोरे ते पसंद कऽ ले। अरे तऽ एहिमे हमर कोन गलती है? बुझी बुझी, तू नहीं लबर लबर बाजबी तऽ ओहिमे तोर कोनो गलती जा नहीं। जा, तो कथी लए करै छियै? चल। ठीक है, चल। चल एकरा तरह के चाय के जे मुद्दा पर एलहुँ हन ताहि पर बात होइके चाही। हाँ हाँ किया नहि करू बात सबके खत्म करू देखियौ देखियौ, अरे धिया पुता के हाथे किया चाय अपने से पठा देलियै? आँय, एना में तऽ चायो गिरा दितै का? आँय, यौ सरकार, केकरा कहै छै धिया पुता? देखा सुनी में बच्चा के की काज है, कतो साइड में बैठा दी। वएह आइ, यौ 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 जज यौ जजमान, केहन बात कहै आ केहन बात? सियान आदमी तऽ ओतऽ खड़ा है। अरे ई धिया पुता नहि छै, ई हमर परिवार भेल। हाँ, परिवार भेल? परिवार? हाँ यौ। अरे वाह। अहाँ सब की आदंक लऽ लेलियै? आइ तक हम सुनै छलियै जे मालदा खा के लोक आँठी फेंक दै तऽ बिज्जू भऽ जाइ है, लेकिन बिज्जू में से मालदा केना भऽ गेलै? आँय, ई सब तऽ भगवान के देल छै, ई सब तऽ भगवान के देल छै। छोट सन के यहाँ के परिवार के देख कऽ हम जे दाइ, अचक्के गोर भऽ लगा, गेलहुँ। गोर लगा। नीके रहू, नीके रहू। खुशी रहू, खुशी रहू। इएह बचिया भेल? हाँ, हाँ, इएह बचिया बचिया छै, नीके बड़की रहा बचिया दाइ। छै। साइड में रह ना बौआ रे मंगरुआ। हाँ बाबू। बुझ। की भेला? अरे यहाँ हटियो ना, बचिया के यहाँ बैसाओ ना। जा जा जा। लड़की के गौर से देख, लड़की के कुर्सी गौर दा। से। दाइ, कुर्सी दा, बैसा बा। हाँ। बैसू। चाहियो चाहियो पियो ना जजमान, चाय पियो ना। चाय उठैयौ, चाय उठैयौ, चाय चाय। चाय उठैयौ। बुझिए। चाय केहन लगे है बाबूजी यौ? चाहियो बुझा रहल हन भुल्ली बकरी के। आय, भुल्ली बकरी के बुझा रहल हन। भुल्ली बकरी के नहीं छै, अपना देसी बकरी के छै, बुझलियै? अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है। बुच्ची, की नाम भेल? अरे जुलपति कुमारी। देखियौ देखियौ, अहाँके ओ ए छोटकी बेटी लब से बोल देलक बात के। आँय, लब से बोल देलक। कथी भेलै? माथ पर नुआ पड़ि लेले तू, जाके छोटकी बेटी के ओकरा दबोच करा लबड़ लबड़ पड़ बाजे ओकरा जूता जो लगै। आ हमर दीदी मैट्रिक में 3 बार फेल भेल है। हाँ, 3 बार? 3 बार फेल भेल है। फेल भऽ गेल? हमर बीएड फाइनल छै। ए उठ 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 उठ। की भेला? जा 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 जा, कोन बात से अहाँ अहाँ तऽ कहलियै जे मैट्रिक पास है, इंटर में नाम लिखेलकै हन, तऽ यौ कहलकै सरकार- फेल है। सप्लीमेंट्री से देने छलै परीक्षा, पास भऽ गेलै। कथी कहै छी? आइ तऽ अहाँके छोटकी बच्चा कथी कहै कहै से। छी ओते गई? तोरा भऽ जेतौ बियाह, ओकरा उ रहिए जेतौ नहीं। गई माय, तऽ अब दीदी के बारे में चुप पकड़, ओकरा पूछू बोलतै। ओ आन कोनो बात नहि छै, बुझलियै? अरे जे पूछबाक या पूछि सकै छी, अपने से पुछियौ। हाँ, 2 कान पुछबै तऽ 20 कान तक नहि होइ छै। यौ सरकार, एकरा से हम पूछि रहलियै जे लब लब बजै है। समझाओ समझाओ एकरा। बुझियौ बुझियौ। सुनू ना। तऽ कहलियै। बाप रे बाप, ई छौरी देखा गैया गैया गे कर रहल छै लबर लबर। आई यौ मन जजमान, तऽ होइया यौ। एक डंटा। यौ जजमान चुनालाल यौ, देखियौ देखियौ देखियौ। बुझियौ सर। हाँ, तऽ अहाँके नाम की भेल? हमर मंगरुआ। मंगरुआ, कहाँ तक अपने के पढ़ल की- छियै? हम ग्रेजुएशन कऽ रहल छियै। अरे! हाँ। हम फाइनल अहाँ करि रहल छियै? हाँ, करि रहल छी। हे हे। की करे देखी। अरे की भेला बाबू? अरे लड़की एम्हर है तऽ यानी ना देखबो अरे की अरे बात सही करै? बात उधर कहिया। रहते, इहो तऽ लड़कीए रहै यौ। अरे हम अरे जकरा लड़की है, हम तकरा हाँ, ने वही देखबै। कथा है तो वही कथा और बात पिटा है ना। देलौ सीधे। अरे हमर हाँ। मर्जी, अहाँ हम किधरो किया- देखबै। अहाँ किया ओने उम्हर कर छियै? रे लड़की के बियाह होते एकरा पर फोकस करही ना। आँय, अरे साली पहिले के पिछाड़ी बड़की के बेटी के हमर बियाह हेतै, तकर बाद ने छोटकी बेटी के करबै यौ। सरवा फेर बुझाय जूता लाथि हमरा खिया। लिया लिया, बैस। हमरा हमरा एकरा नहीं देखबा के, हमरा ओकरे देखबा के है। साली जी इधर आइए ना। बौआ बौआ, लड़की सवाल पूछबा, जकरा देखना ओकरा देखा ना, छोटकी बच्चा के पीछे किया जाइ छह? हाँ, दूर यार, अखन हम हटाओ। जाओ छोटकी यहाँ से, बच्चा निकलू के तऽ। विवाह नहि करब। निकलू इधर से, हमरा नहीं करे के है। कहली कि चले के है रेस्टोरेंट में आए। अरे हमारे गाल चली भोरे भोरे। आए? यौ नेमहान, समझाइयौ ओकरा, समझाइयौ। यौ जजमान। समझाइयौ ओकरा। गए तोरा कहने छलियै कि ना पहिले, आँय, लबर लबर नहि बेसी करै ला कुटुम के सामने में, तू किया लबर लबर बाजै छी? बाबू लबर लबर कहाँ करै छी? बुच्ची, अपन बड़की बहन के रिश्ता तोड़बेबे की? नहि। अरे अहाँ के रिश्ता झट से भऽ जायत, अहाँ सुंदर छी। ओकर देखियौ भोलती सबसे केहन। नीक हेतै एकरा ना। जे नहि बाजै में, जे नहि बाजतै तकरा नहि बजै देबही तू। एकरा घरे में रखती से बढ़िया छलै। तोरा कहै छलियौ, कहै छलियौ रस्सा में बान्हि के एकरा राख, आँय, से नहि बात मोजर के। इहो कुटुम घुरि जेतै। बुच्ची बहिन है। पंडित जी अहाँ भाषण नहि करू। यौ समय की भेलै? अरे कोन की नाटक अहाँ भऽ सब रहल फुसुर फुसुर कऽ रहल कोनो बात नहि छै। चलू ना। कहलहुँ कि एखन हम छोटकी बच्चा के विवाह करे के पक्ष में नहीं छियै। हमर बड़की बेटी के विवाह भऽ जेतै तकर बाद ओकरो कऽ देबै। यौ सरकार, हमरो गप सुन लिअ। अहाँ के बड़की बेटी के साथ हमरा बियाह नहीं करे के है, छोटकी बेटी से करे के है। करबे के है तऽ करबाउ, आ नहीं तऽ जाइ छी हम। बुझियौ। ई कोन बात भेलै बाबूजी? आँय, देखे लिए लड़की के बियाह कऽ लेत ओकरा से? है तऽ हमरा जे पसंद होत ओकरा से ना करब यौ, कि हम बिना भास के बुढ़िया तुढ़िया से कऽ लू बियाह? बुझियौ। बुझियौ। हमरा ई गोरकी चाही। यौ। बाबूजी। यौ, हमर बेटी बुढ़िया भऽ गेल आ, एकरा तू बोलती ताहि के कारण अहाँ सब अरे देखे में नहीं लगे 80 वर्ष के, ए देखो तो 16 वर्ष के हम छोड़ दू, 80 वर्ष के पजिगा लू। है ता दिमाग अब घसक गेल माने बड़की बेटी हमरा रे, तऽ पहिले बड़ बहिन के होतै तब ने छोट बहिन के होतै। बाबूजी। अब उ दुनिया नहीं रहलै कि पहिले बड़ के होतै। चल चलू, ई रिश्ता नहीं भेलै, चल सब चल। अरे जीजाजी, बाबूजी, फेर? अरे लगतै हमर सर ए! करवा दे ना ओकरे से सुनो बियाह। बाबू, आय। ई घर देखी देखा सुनी नहीं भेलै सही, दोसर बेर हम सब होतै या चल, एता दोसरे मामला फंसि गेल, चल। ए अहूँ चलू। थापर जे खेलही से नहि तोरा ध्यान हौ अखन तक? आँय, नमहन ओकर खुआ देलियै, हमरा तो मारि खुआ देला, आ ओकरा से रिश्ता जे करबै तऽ नहि जानि हमरा जे कते हमरा मारि जूता चप्पल खाय पड़त से नहि जानि। हमरा ओहि सबसे नहीं मतलब है, हम इहे पे औंठी तौंठी पहना दै छियै, बियाह बाद में कर लेबै। हे, ओ संस्कारी लड़की नहीं है, घर जाइते मातर घर में जे चलनी के चलनी में पानी भरा देतौ। यौ साला साहब, एक नंबर के उमरखंडी लड़की है, है ओकरा ना? से बियाह करबै तऽ मुंह कान फोड़ि अरे। दे, लथारि मारत। अरे लथार हमरे ना मारते, अहाँ सबके नहीं ना दिक्कत होत, तोरा नहीं ना दिक्कत होता, हम बियाह करबै, हम जानबै कहाँ हे गई। भगवान, सब सत्यानाश कऽ देलकै, सब सत्यानाश कऽ देलकै। जजमान, अब की करबै? बड़की बेटी के रिश्ता होय ला आयल छल, अहाँके छोटकी बेटी के रिश्ता फाइनल भऽ गेल। बाप आय, अब की करबै? अब दूरा पर जेतै, लौट जेतै कुटुम तऽ बेइज्जती ने हेतै। करवा की दियौ बात ओकरे। छै? अहाँके हम गिफ्ट कुछ दै ला चाहै छी। की अहाँ गिफ्ट? स्वीकार करू ने, ई चांदी के अंगूठी। जब अहाँ तैयार छी तऽ हमहूँ तैयार छी। लिअ ने, अपने हाथ से अंगूठी। या धोची, तोर दिमाग खराब भेलो? देखे ले हमरो आ तू ककर से बियाह करबी? हां, दिमाग नहीं खराब हो गे, तऽ पसंद करी हमरा कि तोरा? पसंद करते तो बियाह कर लेबी। जा, जा, झगड़ा केलकै दुनू। तोर दिमाग दुनू हमर छोटा। तोरा छोड़ दो, तोरा छोड़ दो। बाबूजी, देखियो, ओकरा अपने दुनू बहिन में कटमारि भऽ रहल है, तें दुआरे जते जल्दी होतै जल्दी सार के लऽ के निकलू। बाबू, हमरा बियाह करवा। गए। हमरा कहियो कोई पसंद नहीं करे के तोरे पसंद त हम बियाह कर ले, लबर लबर तू करबी हे? हां, बुझा। लड़का बाबू, लड़का कुटुम चले गेलै। जजमान सब भागि गेल। भाग ना, चल गेलै ना। तोहर बियाह भेलो ना हमर बियाह भेलो। ए गई, हमरा तऽ कतौ भऽ जेतै। अपना ला सोच, अपना ला। नहीं बियाह केलियौ, नहीं क्यों करे देलियौ सोन बटन। हम अपना ला कथी सोची? तोरा लबर लबर जाइ छै, हमरा बियाह कर, हमरा बियाह कर। अरे, हमरा तऽ कतौ भऽ जेतै। कतौ तो अपना भऽ ला जेतै। सोच करी किया, तो अपना ला। कतौ हो जेतै? हाथ तोड़ अपना ला देबौ। सोच। तोरा अपन बेटी के, अपन बेटी के। बड़ खसरी नहि तम। जया बियाह बियाह केने या उमकैया, दुनू बियाह करला उमकैया। जजमान, जजमान, असमझा तऽ अहाँके छोटकी बेटिया, अब हमरो निकले दिअ। जाओ। अब जाओ, तऽ माथा नहीं हमरो भुकाउ, अहाँ जाओ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब। आँय, लड़का वाला देखे देखा सुनी करे ले आयल छलै हमरा बड़की बेटी के। आँय, आ छोटकी बेटी के पसंद कऽ लेलकै, आ ताहि खातिर दुनू बहिन तेना नहि लड़लै साँढ़ पारा जकाँ कि ओ कुटुमो सब डर के मारे भागि गेलै। अब कहियौ, नहि छोटकी के बियाह भेलै, नहि बड़की के बियाह भेलै। आँय, भेलै ककरो? आब अब लऽ ले पड़ल रहि गेलै आब दुनू के दुनू। हमरा नहि बुझाइया कि इहो लगनमे कोनो बेटीके बियाह हैत। आब दुनू के दुनू हमरा बुझाइया कुमारे इहो लगनमे रहि जेतै।